प्रणाम करै छी सब गोटाके। जय मिथिला, जय मैथिली। तऽ मौसम एतबे खराब रहैए आजकल जे बात नहि बाजू, आओर लाइटके बहुत ज्यादा भए जाइए प्रॉब्लम। तऽ ओहि लए कऽ पहिले सोचै छी नहा लेल जाय, ओकर बाद सारा काम हुए। लेकिन संजोग बस हम नहबै लए जाइते रही, तब तक लाइट आबि गेल। तऽ फेर हम जे यऽ सारा काम धाम करलहुँ, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता जे भी रहए सारा काम करलहुँ। ओकर बाद फेर हम आबि गेलहुँ नहा कऽ पूजा करैके लेल। तऽ एहिठाम देखियौ, हम गौरी पूजा कए लेने छी। आओर फेर हमर घरमे बाबा छथिन नर्मदेश्वर आओर कुबेर भण्डारी, हुनके हम पूजा करलहुँ। आओर पूजा करलाके बाद पूरा घरमे जे हम गंगा जलके छिड़काव करै छी। ओकर बाद फेर एहिठाम जे यऽ भगवान यऽ, भगवान जी सब सबके पूजा करलहुँ। आओर एहिठाम फेर हम आबि गेल छी तुलसीमे जल चढ़बैके लेल आओर सूर्य भगवानके जल चढ़बैके लेल। आओर फेर एहिठाम बाबाके हम प्रणाम करलहुँ आओर आरती सब करलहुँ। आओर आरती सब करलाके बाद तकर बाद हम फेर चलि गेलहुँ मन्दिर, आओर मन्दिरसँ पूजा पाठ कए कऽ आबि गेलहुँ यऽ। ओकर बाद जे यऽ फेर हम जे यऽ घरमे कोइ बना देले रहए, तऽ वएह पिरिकिया सब राखल रहए, तऽ वएह हम एकटा पिरिकिया लए कऽ खेलहुँ। आओर ओकर बाद जाना यऽ दूध आनै लए, तऽ एहिठाम चलि गेल छी हम दूध आनैके लेल। आओर बाजि रहल यऽ अभी समय 11, आओर बहुत ज्यादा धूप यऽ बाहर, जेकर चर्च नहि, करकरैया धूपमे। तऽ हम फेर आबि गेलहुँ, फेर हम पानि मारलहुँ मुँह पर, किया तऽ एतबे धूप यऽ जेकर चर्च नहि। आओर धूपमे अगर हम जाइ छी तऽ हमरा सरमे दर्द शुरू भए जाइए। आओर एहिठाम देखियौ, हमर खानो नहि बनल यऽ। तऽ एहिठाम हम फेर दूध आनलहुँ, फेर दूध गरम करैके लेल चढ़ा देले छी, आओर दालि चावल सेहो हम चढ़ा देले छी। ओकर बाद जे एहिठाम भिण्डीके भुजिया बना रहल छी। तऽ दालि चावल भिण्डीके भुजिया खानामे बनायब, आओर चिप्स, दालि चावल चोखा, भिण्डीके भुजिया, चिप्स, पापड़, इएह सब खानामे बनायब, किया तऽ खाना बनेला तऽ नहि रहियै एखना। आओर हमर ससुरो आबि रहल यऽ आओर हमर एकटा ननदो आबि रहल यऽ। खाना तऽ इएह बनेतहुँ, लेकिन ज्यादा मात्रामे कने बनेलहुँ। आओर देख सकै छियै, आओर हमरा भूख सेहो लागि गेल यऽ बहुत जोरसँ। तऽ एहिठाम देखियौ, हम खाना केना बना रहल छी। तऽ एहिठाम देखियौ, चोखा जे हम बनबै छी तऽ आलूके उबालि कऽ, ओहिमे तोरी आओर सूखा मिर्चीके पकाए कऽ तब हम चोखा बनबै छी। तऽ एहिठाम देखियौ, हमर खाना बनिके भए गेल यऽ रेडी। आओर हमरा लागि गेल यऽ बहुत जोरके भूख। भूख एहि दुआरे लागि गेल यऽ तऽ अहाँ सबके देखेले हैब, हम एकटा पिरिकिया खायके छी। आओर अभी बजल यऽ 12:30, 12:45, तऽ हमरा भूख लागि गेल रहए। तऽ एहिठाम हम पहिलुक खाना निकालि कऽ राखि देले रही। ओकर बाद फेर हम खाना लए कऽ खेलहुँ, आओर खाना बहुत ज्यादा ही टेस्टी बनल रहए, जेकर जवाब नहि। आओर गरम गरम खाना खायके के स्वादे अलग रहै छै। आओर एहिठाम दालि चावल चोखा, चिप्स, पापड़, भुजिया आ अचारके साथ बहुत ही अच्छा लागै छै खायमे। तऽ एहिठाम देखियौ, हम खा रहल छी। तऽ केहन लागल ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर शेयर करब हमर वीडियोके, आओर सब्सक्राइब करब हमर चैनलके, आओर फेसबुक पेजके फॉलो करब सब गोटा। आओर कमेंटमे जरूर कुछ कमेंट करब अहाँ सब गोटा, आओर कमेंट कए कऽ बतायब जे वीडियो अहाँ सबके कोना चाही, केना बनायल जाय।